जे जनता के एम्स के मुद्दा पर गुमराह कऽ कऽ केखनो डीएमसीएच परिसर में बनतै तऽ केखनो शोभन में बनतै, केखनो अशोक पेपर मिल में बनतै। सरकार है, केंद्र सरकार है, दोनों आपसी रंजिश में दरभंगा एम्स को पीस दिया है। दरभंगा एम्स के साथ आम जनता के साथ 8 करोड़ मैथिलों के साथ लगातार धोखाधड़ी हो रहा है और जनता को मूर्ख बनाने का काम किया। अरे मैथिल एकता जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद। अरे मैथिल प्रशासन मुर्दाबाद, निकम्मा जनप्रतिनिधि मुर्दाबाद। आइ 1 अप्रैल यानी विश्व स्तर पर जे मूर्ख दिवस मनायल जाइ छै, ओहि मूर्ख दिवस के अवसर पर स्थानीय जनप्रतिनिधि के द्वारा जे पिछला 7 साल से मूर्ख बनबै के लगातार प्रयास एम्स के मुद्दा पर कयल जा रहल छै, आइ ओही के प्रतीकात्मक रूप में 1 दिवसीय धरना के हमसब आहूत केलहुँ हेँ। उद्देश्य इएह छै जे जनता के एम्स के मुद्दा पर गुमराह कऽ कऽ केखनो डीएमसीएच परिसर में बनतै तऽ केखनो शोभन में बनतै, केखनो अशोक पेपर मिल में बनतै। ई जे मूर्ख बनबै के साजिशाना प्रयास छै, चाहे ओ सत्ता में बैसल सरकार गठबंधन के होय या विपक्ष में बैसल भारतीय जनता पार्टी के सरकार होय, ई तमाम लोग, तमाम जनप्रतिनिधि जनता के बेवकूफ बुझै छै और हर चीज पर में जे छै से मूर्ख बनबऽ के प्रयास करै छै। तो हमसब आइ एहि सांकेतिक धरना के माध्यमे एहि तमाम जनप्रतिनिधि के सत्ता में बैसल सत्तासीन व्यक्ति सबके आगाह करऽ चाहै छियै जे आबऽवला समय में एहि एम्स पर में जे लेट लतीफा भऽ रहल छै ओहि पर में जल्द से जल्द संज्ञान लऽ कऽ शिलान्यास के काज कयल जाय, अन्यथा मिथिला स्टूडेंट यूनियन गांव गांव में जाकऽ एकटा क्रांति के चिंगारी जलेतै और एम्स निर्माण शिलान्यास कार्यक्रम के आंदोलन के तेज कऽ कऽ दरभंगा में एम्स निर्माण के लेल आहूत करतै, आगाज करतै। वीरेंद्र कुमार, मिथिला स्टूडेंट यूनियन, वर्तमान दरभंगा जिला। सरकार है, केंद्र सरकार है, दोनों आपसी रंजिश में दरभंगा एम्स को पीस दिया है। दरभंगा एम्स के साथ आम जनता के साथ 8 करोड़ मैथिलों के साथ लगातार धोखाधड़ी हो रहा है और जनता को मूर्ख बनाने का काम किया जा रहा है, जनता को गुमराह करने का काम किया जा रहा है और दरभंगा एम्स को वोट की राजनीति बना दी गई है। तो मिथिला स्टूडेंट यूनियन इसका प्रतिकार करता है। उसी के लिए आज हम लोग मूर्ख दिवस पर इन तमाम नेताओं को, मूर्खता को लोगों के बीच उजागर करने के लिए यहाँ बैठे हुए हैं। और आज हम लोगों ने संकल्प लिया है, गांव-गांव जाएंगे, ये शिलापट लेकर गांव जाएंगे, हर गांव में दरभंगा एम्स के प्रति लोगों को, उनके अधिकार के प्रति जागरूक करने का काम करेंगे।